हे रे पिपिया। हाँ। अपना दुनू संगे रहै छी तऽ कते बढ़िया लगे ने। हाँ लगे की हमरो बढ़िया लगे तो आज रहै छी तऽ। हाँ दे ना ताली। हाँ। हाँ। तऽ तू हमर साथी छी तऽ तू हमरा बढ़िया नहीं लगबी। तू साथी मतरे माने छी या? हाँ तऽ साथी माने छियो। सच्चे में? सच्चे में। हम तो तोरा कुछ औरे माने छियो। कथी? हाँ, फिर? हाँ। चलू ना। चल चल। ये क्या है? ये हाँ? हमर गर्लफ्रेंड है। गर्लफ्रेंड? हाँ। हाँ आबै छियो हम। हे रुकू ना, कतऽ जाइ छियो? हम तऽ अहाँ से प्यार करै छियो। हे तू अपन मुँह एना हम देखने छी? हम तोरा से प्यार करबाओ, एके थप्पड़ देबो ने। चलू। रुक कोढ़ी बा, हम तोरा देखबै छियो हम। अरे आय। कथी कथी बजै छल अहाँके? ना ओनाहिते कथी कथी बजैत रही। हम प्यार उआर करियो से सुनलियो अभी। ओकरा से हम प्यार करबै तऽ कोन बात करै छी अहूँ? हम तऽ प्यार करै छी अहाँ से ने। सच? हाँ साचो। तऽ ओकरा दिमाग में कथी भरल है ने कोन हम पता चले। ओ साथी है ने, ताहि दुआरे ओकरा जरे बात कऽ लै छी। सच? हाँ साचो। कोनो गड़बड़ नहीं है ना? नहीं कोनो गड़बड़ नहीं, हम तऽ प्यार करै छी अहाँ से ने, ओकरा से थोड़ा करबै। अहाँके बुझल हवा? कथी? अपना ज्योति के लागी एक बैग रिश्ता अभी है आ ओकर बियाह एने ओने थोड़बे करबै रे, बड़ी धूमधाम से बियाह करबै। तऽ अपन ज्योति सुंदरो बहुत है बुझलिए ना, ओकरा लागी तऽ राजकुमार सब आवाक चाही बुझलिए कि ना। एबे करती अहाँ टेंशन नहीं लू रे, हमरा बहन के एहन बियाह होतै कि पूरा गांव देखते रह जतै। एकटा बात कहू? हाँ। ओकर ज्योति के बियाह में एकटा लहंगा कीन देब ना, लहंगा चोली। ले भाई बूढ़ो में लहंगा चोली पहनाब कि साड़ी लेब अहाँ? रे कोर फुटा, अभी ते हम बुढ़ा गेलिए आँय, कहले नहीं पिन्हब हम साड़ी, नहीं पिन्हब हम लहंगा चोली पिन्हब। आ जे मन होतै से पहनिए बुझले। कीन देबै ना? रे कीन देबै, 10-15 लाख रुपया लगानी लगेली छै कैला। ए कथी ज्योति के शादी करबह तू? आ हाँ, देखी झुमकिया चलल है। कथी भेलो? ज्योति नहीं पीपी से प्यार करे है। ए, कथी बैठ छै कथी पर मुंह घुमा दू सोझे? हाँ तीन गिरवा छोड़ा से बियाह करे है। ए झुमकी जे है ने से नहीं बजू, भाई आदमी के काम ये तो हमरा अंगना से निकलू, जाओ जाओ अपन काम करू गो जाओ। हम सही बात पर कहै छी, ओकरे जरे प्यार करे पीपी जरे। सही बात कहै छी? हाँ। तो चल त पीपी घर चल त पहले। तो चल ना। आ ई बात जे झूठ निकलौ ना त काट के गाड़ दू वही हम। हाँ चल तू, हाँ चल पीपी घर के आदमी ने ओकरो ल चल। सही बात नहीं निकलल ना झुमकी तो हम अहाँ के छोड़ब ना, चल दिए। हाँ। जल्दी गाइस सब फोड़ देबे, चल। चलू ना, चल, चल। दिया। देख हमरा बहन पर आरोप लगबी छै, ई बात झूठ निकलतो ना, तीन गिरा के छै आरो छोट क देबो सोझे। हे हमरा छोट ने कहा, तीन गिरा के करा नहीं ऐसा। चलू ना पहले देखबै अपना आँख से ता नहीं कोनो चीज बुझबै। देखी ने एकर पावर देखी ना, हमरा धकली है। ई त कान के देखै? चिपाइए जतै। फूलो जा फूल छी एनी आता। अहाँ तऽ कनको तोरा हमरा घर में बैसबे नहीं दै छी, आरामो नहीं करो। केना बैसा दियो घर अंगना सुन लगयो, पीपी कतऽ गेलौ? दूर हमरा कहि के जाइ है आँय बे कहल है बुझलियै अहाँके भाई। बे कहल है तऽ घर में बैठे छै तऽ ई तऽ जानबिहे ना जे कतऽ गेलैया, चाहे पूछि दे बौआ कतऽ जाइ छियै तऽ कहि देतौ ना। कथी हम लोकेशन ट्रेसर छी जे लोकेशन ट्रेस करबै हम? नहीं तो तो लोकेशन ट्रेसर कैला रवि, तू मुँह के ट्रेसर छै, खाली बना कऽ गोरि कऽ बैठल रहै छै आरो कुछो नहि रहै तोरा। आँय यौ तऽ अहाँके भाई के पीछा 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 हम करू? आँय बुझबे कर छी आइ ने कल ना कन कटेबे करती अहाँके भाई, अही से मारू हम नहीं सकै। से न कहल आदमी कहै तऽ न कान कटौते कहाँ दन हमरा बात सिखबै छै। ए देखियौ ना अहाँ पहिले। की मन आँय कथी भेलै? तू अपना भाई के हट के नहीं रखो हो यो। ए, कथी भेल कहबे तब ना बुझबै। देखो तो तोहर भाई पीपी जे हो, हाँ। हमरा बहन ज्योति के साथ कथी कथी करे चल के कहि दे। हाथ में हाथ जोड़ के नहीं घूमे छलो आ रोमांस करे छलो। हैं? हाँ। तो देखली हिया? हाँ हम देखलिए। ये ओकर बात पर कथी विश्वास करे छी? ई तो है एक नंबर के पूरा गांव के नगर नटीन चुगली जका एतनी टा है, एमर से एमर से एमर से एमर से घुस ए, घुस भौजी। के सबके चुगली लगबित रही। मुंह संभाल के बोलू। हां संभाल ले सही है। बात कही है। है पौआ के बात के विश्वास करतै तऽ गहुमन के कते विश्वास करऽ पड़तै? आ यदि एकर बाद जे सत्य निकलो ना तो तुमने भाई तू कथी करबो कहत? कथी? हम कथी करबो? कहिया तो देखली गाय? हम आइए देखलिए ग। आइ देखलही? हाँ। तऽ तो जखनी ये भी तऽ 6 महीना बीत गेल होतै। चुप तऽ अच्छा ठीक चल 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 चल। अहाँ सब ना अपना अथी के उदास कर देने छी। चलो वाला रे बाज ना। हो भैया एक मिनट रुक। देखो तो एकर भाई जे पिफी है हमरा बहन के बिगाड़ी फुसला बनिया के। एकर भाई हाँ एकर भाई हमरा कुछो नहीं है बुझल वएह लऽ जाइए पकड़ कऽ ये तिल बिखनी देखलकै तब तऽ कनि चलह कनि सेवा तो चल तहू देखियो आ भैयो देखतै ए, चलू अब तऽ देखबै तऽ दूध के दूध पानी के चल पानी भैया चल। चल ए, पूरा गाम के नाकन कटा दू चल कटा चल तऽ। गय माँ, बाप रे ई बाप पूरा उछलै। को नेता है तऽ कथी है नकुआ देखियो भैया अपना बहन के विवाह शादी के बात करै छी आ एकर भाई देखियो तऽ केना करी है तू चिंता नहीं कर हम जाने छियै लजुआ अपना भाई के जे है ने मन बढ़ौने आ अगर देख लेलियो सही बात होत ने वही हड्डी तोड़ देबे चल ए, वो तऽ सोचा से पहिले ई बात गौर कर सत है कि झूठ है बात से क्यों बुझल ठीक है चल न चल के गाँव ने कोनो भी झगड़ा लड़ाई हो ई देह बितनी जाके सबके कोई दे ए उ झूठ नहीं बाजी है हे यार चलबो कर ना ए हमरा ने पहुंच जाए भैया भैया कहै छै जमन बुझाय हां ज्यादा बोले ना के चीर के सुखा देबो गई माय गई त एकरा पंचायती में की करऽ चाही एहन एहन धिया पुता के गिन गिना के फेंक दिया ए जवान संभाल के चल ना, देख, चल छोटकी गिर के मोट नंगरी एकर हाँ, छलै। रहते नहीं था। ए, जल्दी सच चल बोली। टाइम पास भगवान करो करे, भाई के पास नेताजी अहाँ के आगे में एहन बात बाजी है बा चल ना पहले बता तब ना अहाँ चिंता नहीं करू अहाँके जे भैया नहीं शादी कराओत ने हमरा रे तऽ हम अहाँ से जबरदस्ती भाई के शादी करबे सच्चो ना साचो अहाँ चिंता नहीं करू हम छियै ने हे हे रुक रुक देखवा तो अपन भाई के ता देखवा कथी करे देखला हां बड़ी बजे छल हां देखली ना हाँ। देखली ना के भाई करना मां कोढ़ी बा जते ताल तोड़े छले ओते जूता खेबे देखी हमने जनलिए छड़ा एहन गरम करते भाई ये रे। के लड़की केना सम्हरतै ओकरा भाई गे गेलै। चलो चलो ए सब पछाड़ी होय छै चल ना गाड़ी कोइला, कथी भाषण दै छै दुनू प्राणी ए आप लेके जा चुप ना ढाई देब हम भाई के पकड़ देखिए चल रुक जा के तू बंटी पर खराब छे चलो आगू बढ़ू चलो चिंता नहीं करू हम शादी करबे जल्दी बरियाती हमरा आर के नहीं लऽ जेबही ए भाई ए कथी कथी बजलियै तोरा तऽ हम बाद में देखब। ए सार नेताजी एकरा अहाँ देखब कि हम देखू कहू ना ना एकरा हम देख लेबै तू अपन बहिन के सम्हार हम कहै छियै एक मिनट एक चुप एक मिनट कहै छियै जे मरद जाइत रहै है 17 बेर जेल ने जाइ है 17 बेर थाना में थुना है 17 बेर कुछो होइ है ओकरा इज्जत के बात नहीं है ओकरा 4 जूता मार 10 जूता मार सबसे पहले 1000 जूता तो अठीबा के कखनी मारबह से कह कैला वो तोहर बहिन कहला बे बुझ आय वो नहीं बुझे जे टोला पड़ोसा कहे तऽ भाइये लगतै आय उ तऽ भाई धिया उ धिया पुता है ई चार बंठा बा है एतबे टा के उमेर भ गेलै 20 वर्ष बुझली ना सबसे आ ठकी पहिले हम सुन शांत रह एकरा सबके लऽ चल घरे हां आ तब बान्हि के जे है ने नीचा से ऊपर तक पहिले दगबी कथी बुझली आय ओकर मात्रे गलती है दोनों के सहमति से लव भेलै ना कहू तऽ अखन जे सुतल छलै तऽ गोदी एकर छलै तऽ मुड़िए तऽ एकर छलै ना हाँ। आय ए। अकेले थोड़ी केलकै भेलो कोढ़ीबा कहै छलै हमरा जे कत भेलो आब कोढ़ीबा हौ शिवा भैया कथी देखै छ मारे ना कनको भाई के इज्जत के बारे में सोचते केना एहन काम कैले कहत तोरा फोन कर दियम तोरा टाँटी वाला कोई केना मारतै कि वो धोबा तऽ कऽ देतै एक बार जे पानि चढ़तै एना पकड़ कऽ ऐ हमरा बहिन एना कऽ मारतै कोना ने मारतै हमरा भाई के फंसाय महिला महिला पर हाथ नहीं लगाओ नहीं लगेबै इस फदारी भाषा साहब तोरा हम देखू तोरा नहीं चीर के राख देली फोन कैले हमहूँ देख लेबै दुनू एक साथ ये कमीनी फुटिया हमरा भुटिया कर दिया भुटिया कर दिया मार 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 तू आते तू आते नहीं प्यार के लिए तो तू ही झगड़ा इहे लगली ने हाँ हम ही लगलियो गा ये कमीनी भुटिया तू हमरा मार खियोली ने रुक तो आ तो हम नहीं छोड़बू तोरा आरती उतार दीतो ने मार के छोड़ता निमन काम के लागे ने एना कर चलू। एना कर सुनू ये तऽ गौवा समाज के नहीं हमरा जनाबऽ के गाँव ने सब गोरा के बैठा इहो धोछी के पकड़ के पीटो हमरा भाई धोछीबा के पीट भऽ गेल से नहीं कहै चल, छै नहीं चल। पीटू पीटू चल, झगड़ा लेकिन नहीं। 10 गोरा के पैसा या। खेले में नहीं ठीक है दोनों के सजा मिलते चलो गाँव में दुनू के मिलते आ सबसे पहिले एहि महान भाव के गोर लागू आ एहन एहन आदमी दू गो अपना गाँव में भऽ जाय तऽ केकरो सुतले राति में घर में की भेलै नहि भेलै जमे कुछो जानकारी रखतै ई तऽ आरो है एक बीत के मरब अखन फचकाइए देब हम हे ओकरा तू कथी कहै छी महान तो ठीक है तोरा ओहिले छूट कोनो गलती कर जाऊ एक नंबर काम चल हाँ चल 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 एकरा चल लज्जी गे जा ए ए बनरवा कतऽ गेलै बनरवा पठा देलियै भगा देलियै देलका देलकै कतऽ भागि के जेतै समाज से बाहर चलि जेतै चल तऽ केकरो बहिन के इज्जत उछलतै तऽ हमर भाई के इज्जत उछलतै तऽ कोनो मतलब उछला दे बेसी नहीं बेसी नहि तो बहिन तो ने के इज्जत के वाट लगा दे। देखबी ही अखनी हमरा हाथ पात करबे पुलिस के कंप्लेन कर पुलिस के कंप्लेन। हां।